आय देश विदेश कमाइ ला जैते तऽ चारि गो ढौआ पठैते गुजर कहते या आगे हमर बेटी के जे कथी भेलो जे केकरा हिम्मत भेलै हमरा बेटी के मारत गाय आय क्या करो ये पावर नहीं है जे कलकतिया वाली बेटी के देह में भीड़ देते आय काकी गरियल कौआ तो बाज ना गाय तो बाज अखनी बेटा खौकी के घर में जाकर ना बेटा सह के खा लेली त पेन के कायू काकी नहीं कुछ जगह लगैया त कैला ठुन कै छै कथी भेलौ हमरा पीपी लाइन मारे आइ का लाइन मार देलको गाय रे मरकी वाला रे रे सारा दुआरे केना हमरा एकलौती बेटी के लाइन मार देली रे गाय केकरा लऽ कऽ जीबो बेटी घूमता कैला जाइ है भोला बाबा हे भोला बाबा हमरा बेटी के जान बचा लेला आइ बौआ आइ पीपी जे लाइन मारल कौआ त करेंट नहीं लगलो ना गई मैं पागल के दिमाग नहीं है गा दिमाग कैला ने रहतै लाइने लगबै है त बल बर है गई वो वाला लाइन नहीं त बिहार सरकार फेर कोनो दोसर लाइन के जरान केलकै या हैं गई पीपी हमरा I love you कहलक हुआ कथी पीपी हमरा I love you कहलक I love you हाँ। त तू कथी कहली नहीं कुछो हाँ छाता मुँह ने घाव गल फुलिया के मोन करिया गाल थुरि दी आइ गे ओकरा कहलकै I love you छौरी के मुँह ने बजर छलैया गिरल ओहो कुछो कहितै ना जवाब दीती ना गे कि गाल फुला के चलि अइले हम कथी कहती आई तोरा नहीं छै सिखा देने कथी? हैं? कहती ही ना जे बात लोक बुझै है ओकर जवाब दे जे नहीं बुझै है तऽ एना कह चाही रे पिपही I love you होतै नीमन बात तऽ हमरा लागे आ खराब बात होतै तऽ तोरा I love you तोरा बाप के I love you तोरा बाबा के सारा पचा के I love you तो कहला ने कहि देले आई गई माई वही 16 बरस के छौरा से पछा छोर बच्चा छे आ 80 बरस के बुढ़वा से प्यार कर आई आई गे आई गे मतलब बियाह कर कहलकौ हां हमरा से बियाह कर जायो गई दैया गई मरके वाला का दिमाग कहाँ है हाइटे है एक हाथ के भगवानो सोचने होते कत एकरा ठुसिए दिमाग दिमाग नहीं होते तो तो वही चुपे चापे चलि एले गए ए हम तोरे बेटा तोरे त कोन तीर मारि के अइले हां हाँ ए कोढ़िबा के सीधा पकड़ के चीर देलिया कथी चीर देलिया पकड़ के खछियाही कोही के अहीं के वो होते हमर पड़ोसिया में जे जोड़बै ना तऽ हमर दियादनी के बेटा होते ओकर मतार हमरा दीदी दीदी कहैया आ हमर बेटी गेलै या वो छौड़ा कहलकै के छौरी बियाह कऽ ली आ हमर बेटी चुपे चापे जा कऽ आ कनिका चीर देलकै आ चलि अयलै बुझी अगर कनिका चिरला से मसरुआ के कथी होते गे गे कोनो डॉक्टर वाला जतै सुइया धागा से सिया लेतै आँय तोरा चिरा ला कहने छलियौ गाय कथी दुश्मन कोन के एकरा कहलिए कोनो छाड़ा मरदबा या कोई जे आदमी तोरा कुछो कहतो चिड़िहे नहीं बेटी टांग पर टांग धक्का फाड़ि जे चथरी चथरी उड़ जतै डॉक्टरबा कंफ्यूज कोन बाटे सुइया घुसबिए आ सीबिए से हां माई आप देखबी त उहे करू तू टेंशन निकल तो चुपे चापे रह ना या सुगर के गूंछ ने नीप जोग ने पोत जोग जो घर के काम कर आ छोड़ दे हमारा ये मरकी वाला इतनी टा के नेरी सन के छौरा केना हमरा बेटी से कहलकै गए जे बालू तू बियाह कऽ ले I love you याबा दही ओकरा कुल खुट के I love you कह वाला हम छी याबा दही मसरुआ के बेसी जब मन तमसेलकै तऽ माथे पर जाकऽ बैठ जी देखिया ही गाँव ने फेर एगो न्यूज आता जे कलकतिया वाली बंठवा के मारि देलकी मारि देलकी देखियो रावण के जन्म काकी गोर लागे छियौ कथी बाजले काकी गोर लागे छियौ अरे भगवान तोरा दिमाग ने कतौ भूर नहीं देखल का आय भूर नहीं हो दिमाग ने दिमाग में भूर अरे मोकी वाला अरे बुद्धि ज्ञान नहीं देलको भगवान देने है की तऽ हम तोहर के छिया काकी सुनही गे एकर हम काकी लगबी हाँ अरे सारा धुआ। आय। अरे काकी के बेटी क्यों हो तू तोरा? काकी के बेटी होई वाली बहू। गई दैया, काकी के बेटी होई वाली बहू। हाँ। बड़ काबिल भ गेले रा। अरे अरे मारबौ यखन के यार, मारबौ कि कूद के भागि जेबे तू। अरे काकी के बेटी बहू होय है कि बहिन होय है रा? चुप गए मर्दानवी काकी। सुनी, एगो बात कहता, ऐ दुनिया में जते लड़की है, हाँ। सबके जब बहिने मान लेबै त बियाह करबै केकरा से? ये समस्या ये तो है। हाँ, बहुते बड़का समस्या है। त अपनो बहिन के बहिन नहीं मानी रे मरकी वाला। अरे सीधा कह दै छियौ, सीधा मनसा, ई जते गौआ घरुआ है ना पूरा दुनिया के, पूरा दुनिया के कोई बाप मतार नहीं है जे अपन बेटी तोरा देतो। कैला? बियाह के करतो बन ठूठा सा। हाँ, ऐसा निमन चल जाओ पिलनिया कुत्ता, चार चार गो का बच्चा ओकरा होई है, पिलिए सकले निर्लज्जा। केहन बात कर छी गए? अरे तोरा घमंड कथी के? त घमंड रहतै नै गए। के कथी के? हमरा पास कोन चीज के कमी है? अरे कथी है? नहीं मालूम है? नहीं। तो सुन ले कान खोल के। कथी? 4 बीघा जमीन है, अरे बा, दू तल्ला बिल्डिंग है, आ तुको पड़त है। हाँ। सुनी गे, दू तल्ला बिल्डिंग पर ई मरकी वाला के घमंड। त रहतै नहीं। ए तोहे सब कनका कह दही दीदी, एकरा गौर से देख, दू तल्ला बिल्डिंग ई मरकी वाला के काम लगतै? देखी ना साइज, देखी ना आगे मसरुआ के जिंदगी त टॉयलेटे ने बीत जतै गए। दू तल्ला बिल्डिंग लऽ कऽ कथी करबे तू? आँय, आ रहले दूगो बरद, कखनो ने से जइया बैल ला, बुझलही कि ना? कैला? छाती पर जे खूरी देतो त होइग होइग भरबे मर। जमीन के हमरा धमकी देख, जमीन लऽ कऽ धो धो कऽ चाटब रा। आँय गए, तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबो। आ तो कुत्ता बन के रहबे। दर रे रे, तोरा एहन एहन त लोक कुत्ता पोसै है 10,000 5,000 में किन किन कर। आँय हमरा देख, हमरा ने कुछो कह, हम छी अपना मन के राजा, बुझले कि ना? हमर बेटी यदि जै लड़का के पसीन करतै, तोरे पसीन कऽ लेतौ त हम बियाह करा देबौ, हमरा पाछा नहीं पड़। हाय के। हाँ। काकी। हाँ। तोरा पसीन छियो? हाँ। या कैला न कमती में टॉयलेट में डोलो ढोबा वाला त एगो भ जाए। रुक, हमरा बेटी के बजबा दे। या कतऽ गेले रसीली? है के मतलब तोरा तरफ से ओके हो? दूर रे सारा धुआ। हाँ ओके हो, हमर बेटी के माना दे पहिले। देखी ना, देखी ना गए, देखी ना गए गे छौरी, कथी भेल गे? बोल ना न कही कही के वाले दोसर माइक दै हो, देखी वा नंगरी वाला माइक ले। कथी भेल? आय। सुन ना। कह गई मारे, कोहिबा फेर चलि लाओ। चलि आले या कारण है। कैला? ओ तोहर हाथ मांग आयल हो। हाँ। हाथ मांगा? आ पहिले लात दही ना, बर्दाश्त होते त हाथ दियही। ओ होती हाथ मांग। हाँ। पिफी। हाँ रतिली। हमर माय त मायने गेली नहीं। हाँ, तोर माय मान गेल, तू मान जो ना। हमहु मान जे। या देख गए, गए गए। आय। या गोह खाइ छै के मारबे। काय बे आ गए? ठोक छै। आय गे माय, हम तोर बेटी नहीं चुकाई दा। आगा त बेटी नहि छै त हम तोरा कखनी मतार मतार कहलियौ। त कन्यादान के करतै? कन्यादानी? हाँ। कदिया? अभी केना हेतै कन्यादानी? अरे कुमार आदमी मरे है कि ना? हाँ। त हरदी लगा दे पिछुआरा में त बियाह भ जाए। है। आ तोरा अखनी बियाह दान के दिन नहीं है, कन्यादानी तोरा ओहने करबो। करा दे ना। तोरा एहन बुद्धि कैसे गेलो रे? बोल ना मर के जइया। हे खबरदार, हमरा घर के आगा पाछा दे चक्कर कट ले ना। तऽ सीधा आँखि निकालि लेबो। नहीं कटबै। मार की वाला कहे के चल गे चल। जा कोरी बात कन। मारब हम अखने कुतुरवा, हम कुत्ता जकाँ के किया ये निकालै से। भाई रे, ए बाबा कते मार मारल गए गे। हे भगवान, केन भगला तू? हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है। हम नहीं लिखल है तो उठा ले ऐ धरती पर कैला बोझ बना के छोड़ले छे। अरे फिफी, तू कैला कोने छी? के तोर बाप मर गेलौ? हमर बाप कैला मरते गे? ओहो, एके मतलब माय मर गेलौ? मरता तोरे बाप बताए, हमर कैला गे? कैला कोने छै? कैला कोने छै? टेंशन हेतै दुआरे कने छी। टेंशन कथी भेलौ? तोरा कैला कहियो, एक नंबर के ठाही लोलो छी। गांव में जाके टिकटिकिया पिटबी कि पिफी के साथ ना भेल। ठीक है, नहीं कह। हे ना तब भागे छी। है त तू जब कुछ कहबे नहीं करबी त हम ये लड़ाई के करबे कथी? कहबो, लेकिन आइडिया कोनो दे पड़तो। कथी कहना? सुन ना। हां। उन्ने हम रसीली कलकतिया वाली के बेटी, तेकरा से बहुते प्यार करे छिए, लेकिन उ दुनू कोई मानबे नहीं करे। कलकतिया वाली बेटी सर? हां। कोई के गर्लफ्रेंड हाथ तक फाड़ी त देखना छी? नहीं। फाड़ दे तो सोझा बच के रह, बड़ खतरनाक आदमी है उ। कहीं हमरो पता है खतरनाक आदमी है से, ते द्वारे कहलियो कोनो आइडिया हो त दे ना। आइडिया? हां आइडिया। हे हमरा त उ साथ में छलो करे किया? हां। वो है एकटा लड़का से प्यार करे छलै। हां। आ ओकरो प्यार में सक्सेस नहीं होय छलै ने। हां। त हमर माय के चिन्हार एकटा बाबा है, आठी बाबा। हां। ओकरा लग लगेलियै, एहन मोहनी मंत्र देलकै ना, सब ओकर बियाह भ गेलै। भ गेलै बियाह? हां। कई तेरी कोन बात के, हमरो लग के चलो ओइ बाबा लग। तोरा? हां। कैला केना हमरा मोटकी हाथी कहै छै? या नहीं कहबो, नहीं कहबो, या गलती भ गेलै, सॉरी। चल रे चा। कुत्ता। ओम अठियाय नमः, ओम अठियाय नमः। बाप रे बाप, बुझाए पूरा दुनिया चेंज भ गेल। यो 12 साल से हम छली, हम तपस्या करे, 12 साल के बाद अलिया। आब आठी बा में तते शक्ति अर्जन भ गेल है कि कुछो कर सकिया। आप कतौ नहीं जबै, आब अपना कुट्टी में अलिया, आब अहिया रहबै, अहिया भक्तजन सबके कल्याण करबै। बेसी थाकि गेल छै, कनिका आराम कर छै। हे राम, ओम अठियाय नमः, ओम अठियाय नमः। गोर लगै छी बाबा। कल्याण हो, कल्याण हो बच्ची। गोर लागे छियै बाबा। बाली के तोरा तो चिन्ह लियो, हां। तू मनुख बुझाइ छै, मुदा ई मूस के बच्चा जी का के होई? आदमी है। आदमी? नहीं, नमूना पीस बुझाइ छै के बाबा। हां। ऐ दुनिया में हमहू छियै एगो नमूना पीस। हां, उ त तू देखे के लगी छै। हां। की करते बड़का नमूना पीस छै। देख के लगै छियै ने। हां हां, बैंक जी का कुद गई छै। हां, तू साइडे रख कनिका। बाली के हां। तोरा कोन समस्या भ गेलो कैला अइले आठी बाबा लग? बाबा यौ, हमरा नहीं समस्या, ओकरे है। हे, ओकरा कोन समस्या होतै? उ त खुद एकरा समस्या बुझा रहल हौ। आय हो बाबा, कि हम छोट छियै त हमरा समस्या नहीं आता। समस्या के बात करै छै। हाँ। आजकल समस्या केकरा ना है, लेकिन सबके समस्या सब रंग है। तोहर समस्या की हो कहबे तब न बुझबै। बाबा। हाँ। तोर एते बड़का नाम सुनने छियै, काने बड़का अंतर्यामी छ। अरे सत्य बात है। तो तोरा हमरा देख के नहीं पता चले है। ए ऐ के मतलब तू आठी बाबा के परीक्षा लै छै ने। केहन बात कर छ बाबा हो। रे मूर्ख बालक। हाँ बाबा हो। रे तोर पूरा जन्म कुंडली निकाल देबो हम। निकाल देबो। हाँ पूरा जन्म कुंडली निकाल दे ना, देखो ना की समस्या है। तोर चेहरा के हाव भाव से पता चली हो हाँ कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात बाबा। मुदा समस्या में ई समस्या है हाँ कि उ लड़की तोरा भाव नहीं दे। ए बाबा केहन बात करै छियो? भाव केना देतै? उ होय हाथी सन के चुट्टी सन के त भाव देतै यै काकी। ए ई आठी बाबा के दरबार है। आठी बाबा ल सब समस्या के निवारण है। देख तोर काम भ जतौ। रे एहन मोहिनी मंत्र मारबै, एहन मोहिनी मंत्र मारबै कि हमेशा के लेल उ लड़की तोहर भ जतौ। बाबा उहे त हम चाहै छियै कि हमर भ जाय। बस एमे केन केन के खर्च कर पड़त। खर्च के की बात कर छ बाबा? ओकरा लगी त अपन जान भी द देबै। हे आशिक है। हां बाबा। प्रेमी है। हां बाबा। हां बाबा। अरे हाँ। तुझे जाने दो देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। हाँ तो जिंदा रहबे तब ना। जिंदे रहबे बाबा। हाँ देख देख रे बेसी रुपया नहीं लगतौ, मात्र 5000 रुपया लगतौ। 5000? वो रुपया हम नहीं ले छियै। बाबा के बहु लेते त। रे बाबा अब तो बाल ब्रह्मचारी है बुझले। तू काम करबेबे कि नहीं करबेबे? हाँ करबेबे की। हाँ देखिए वो 5000 रुपया जे लै छी ना, जय देवी के लगे हम काज करै छियै, ओकरा 5 किलो घी चढ़ाबऽ पड़ै। 5 किलो घी। आ भीता के जमाना में 1000 रुपया किलो घी भ गेल है, तो दुआरे मात्र नहीं तो धोआ नहीं लै छी हम। अच्छा कोनो बात नहीं बाबा। मंत्र पढ़िया। हाँ पढ़। बालक। हाँ बाबा। रे बेन जी का छे नजरो नहीं अबै छै, आगू में रहन ले। चश्मा लगा लेना। बालक। हाँ बाबा। तू जेकरा से प्रेम करी छे ना ओकरा खाली ई मोहिनी मंत्र खिया दे। केहू ना के खिया दे तू। हाँ जहां एक बेर खेल को हाँ बुझी 7 जन्म के लागी उ तोहर भगल। गोर लगै छी बाबा। बाबा ल गोर लागै छी। कल्याण हो कल्याण हो। आठी बाबा की जय हो जय हो। केना हो मोबाइल वाला सब, तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो, जेकरा सबके प्रेम में समस्या हो से डायरेक्ट आठी बाबा से कांटेक्ट कर, सबके सेटिंग लगा देबो, सबके सेटिंग लगा देबो। मोबाइल नंबर लिख ला 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव हर शिव शंकर मुरारी। आई हम बड़ खुश छियै। बाबा लग गेल छलियै, बाबा जेहने जेहने कहलकै तेहने तेहने हमहूँ केलियै। मुदा एहिमे टेंशन केना देबै ओकरा? आइडिया हाँ आबि गेलै। जब कोनो मुसीबत पड़े है तऽ गधो के बाप बनबऽ पड़े। ई तऽ हमर बाई औरी के खेल है। रसीली दीदी गे, रसीली दीदी, रसीली दीदी है गए। कह दिया अरे कोन महा चांद दुगलैया? चांद चांद के छोट दीवाना एता हो। अरे एक बेर और कही ना दीदी। हाँ ई ने भेल भाई वाला बात। हाँ। झूठो के प्यार के चक्कर में पड़ गेल, हमरा नहीं पसंद। याद नहीं पड़बो प्यार में। हाँ नहीं पड़बो। आई ना हाँ हमरा लगी बहुत खुशी के बात है। कथी बियाह हुआ सेट भ गेल से आई? करबी तब न हेतै सेट। कथी कहा कथू आई ना? हाँ। हमर बर्थडे है तै दुआरे तोरा मिठाई खिबै ला। हैप्पी बर्थडे पीपी भाई। Thank you दीदी। रुक रे हाँ। माई के हल्ला करै छियै, माई नजर उतार देतौ। हट्ठा घड़ी माइक के बजबै छी, माइक के बजबै छी। गे अपना माइक के नहीं बचा, तोरा घर में तोहर मताई रे काल हो। ए ये ना जे खा लेबै ना हाँ। त भर गांव ढोल दौरा दौरा मारता है नहीं हम। तोरा लागी बात हो बोला। गे गई दैया के कथी भेलो गई? गई रे माटी रे सात बार ना ससुर तो कैला एले। गे गे ए माय गई हाँ। बाप रे पुलिस से पहने के ना मार दे छी ककरो गई। आय जा ओकरा से तोरा दोस्ती कथी के भ गेलो गई? रे कहि ना कहि ना मार खेबे। हां कहि दै छियै कैला की मार खाइत खाइत देह हाथ पूरा दुखाई। बेसी हमरा लग में नहीं घौना पसा, मार खात खात के परानमा ल लेबो मरकी वाला तो कह ना। हां कह। सुन हां जे बात है से हम क्लियर कहि दै छियै। बोल ना तो। तू के छी हमर? गई दैया गई हम कैला कहिए जे हम के छी? आय जब हमर बेटी एकर होबा वाला बहू भेले तब तो हमरो ई कह जे तू हमर डार्लिंग छे, तो ही कह जे हम के हेबो। तू भेली हमर काकी। हाँ। त काकी के बेटी के भेलै? दीदी। आय? हाँ। अरे मरकी वाला रे दिमाग चलि गेलो रा। हाँ चलि एलै। खाइत पीत दिमाग लगबऽ पड़ै है ना। आय खेनाइ लागी दिमाग ह, सबके चिन्ह लागी हौ, आ बहिन के चिन्ह लागी तो कथी एना करै छी? काकी के बेटी बहिने होई। हाँ बहिने होई है। बेटा एगो बात कहै छी, कहना। जे आदमी भोर ने हेरायल रहै है आ साँझ ने अबै है ना, हाँ। ओकरा लोक हेरायल नहीं कहै है। हाँ हाँ। तो बढ़िया कथी हो गए? My I नहीं बड़का खुशी के दिन है। कथी है खुशी के दिन? आई पिपी के बर्थडे है। हाँ हाँ देख बेटा ले हैप्पी बर्थडे हमरो तरफ से, कनी बुद्धि ज्ञान अकील सब कह। Thank you काका। कथी होई ने? ले नजर उतार दे मिठाई। ला हेलो कथी करै छी? लव कथी करै छी? नजर उतारी नहीं। नजर उतार दै छी बौआ रे। गे काकी गे आई में के नजर लगेने हेतै से तू नजर उतारै छी? अरे रास्ता पेरा आदमी अबै है ना, केकरो नजर लागि सकैया ना। गे हम घर से तैयारी भके डायरेक्ट गेलिए मिठाई दुकान पर, आ मिठाई जो खेलिए हाथ में ले लिए आ सीधा एलिए तोरा घर देलिए, त के नजर लगा देतै में? अरे कोई नहीं देखल कौआ जे मिठाई जोखल कैसे आदमी छलै कि गाय भैंसी छलै? आदमी छलै। त बस ओकरे नजर लगलै ना। बेटी आई कनिका खा लै छी आ ओहिके बाद अहाँ खा। खत खा ले। कथी कहली? कहलियै पहिलका दाना हम खा लै छियै तकरा बाद हमर बेटी खा। गे गे काकी गई गई को गे गोर लागै छियै गई मिठाई तोरा लागी हम नहीं हो गई नहीं को। रे वो तऽ कैला छाती फाड़ फाड़ कोनै छै? ई तोरा लागी नहीं हो। रे ओकरो देलियै या ओकरा ला कैला है, हम नहीं खा सकै छी। सुन ना हाँ। ई नहीं खो, तोरा लागी हम 4 किलो लाइब देबो से खइए। हाँ तब ओते हमरा नहीं है दिमाग जे कमैनी ने खटैनी आ 4 किलो तो कतऽ से देबे? तोहर मतार हमरा करिया के ठीक कऽ नहीं दे। करिए तो हम अपन माय से चोरा के देबो।